ए कोने गेली ये? की भेल यौ? कहिया ने साथी सवारी की भेल यो? केना हरदम देह में करवा लगले रही छो। हे भगवान, भरि दिन हम काम करैत करैत परेशान रहै छियै, अहाँ तऽ हर समय हमरे पर लागल रहै छियै। एको रति बुझै छियै जे भावो आयल हन घर में के छोटकियो के काम करे? आय माय तऽ हमरो बात नहि बुझैत अरे रहै की छै। करिए, ओकरा से मुंह लगबै ले जाइए? ओकरा से हम इज्जत खाइ ले जाइए? अहाँके हम कहाँ ओकरा से हम कहै छी? बेइज्जत खाइ ले जाइए? तोरा 10टा बात कहि सकै छी, ओकरा 10टा बात कहि सकै छियै? अच्छा बाजू, एते नहि बाजू, हाथ जोड़ै छी। की कहै के गे चमर छोची गे? बाजू ने। कतौ जाय लगै छी अंग्रेजी मीठ से बात करबे। सुनू ने। की बोलू? खाली माय जे छै, हाँ, जन लग गेल छी धान काटे वाला। आ ऊ जे हेतै बाबू, ओकरे कमाइ पातर चातर ई घर दुआर जे देखै छी, ऊ आबिते माता चाय के शौकीन जे डायरेक्टे कहते चाहिए बना देगा। अहाँके इनकेस कहि देलकै तऽ तुरंत बना कऽ दियै, आ इनकेस ओहि स्टैंडरी वाली के कहते आ ऊ जे नहि कहि देतै बाबू, बिरनी बान्ह लगा देतो घर में बुढ़िया। सब दिन हम ही बना के दैत रहियै, लगै छै हम नौकरनी बनि के लिए घर में। आइ नहि हेतै हमरा बुते, अइते माय कहते, जकरा कहते से बना के देते, हमरा बुते नहि हेतै, जाओ। हे, एहिमे नौकरनी के कोन बात छै? आइयो तऽ हमे जे छै से भरि दिन, एक भोरे हम 3 बजे उठै छी, घरके अंगना घर करै छी, चूल्हा चुनहुर करै छी, आ तकर बाद चूल्ही तर बैठै छी, आ तब महारानी रहैत उठै छी। आँय, ओ हमर दियादनी छियै कि कथी हे। छी? नया नया कनिया छै, रस्ते नहि बसते नहि, घरवाला संगे गुदुर फुसुर नहि करते। अहाँ करै छलियै ने? हमरा नहि शौक छै। जहिया से छोड़ा भेल तहिया से अहाँ हमर देह छोड़ि देलियै यऽ। हाँ, तब नहि तऽ की? बाप रे, हमरा एक बेर घींच के बीच में कले छलियै, कते मीठी मीठी गप करै छलियै। जाउ, अहाँके बात हम नहि सुनै छी, जाउ। कहि देबो तऽ हम एक दिन लाजो भए जेतौ। हम आबै छियै। हाँ, जाउ। चलन न सजना प्यार करना। सब छै एकोटा अंगना घरमे कतऽ छै? हे इटहरी बाली, इटहरी बाली। की भेलन माय? कनि चाय बना कऽ लाबऽ ने। ए दीदी, कनि चाय बना दिअ तऽ। कोनो से आबै छै, चाय बना कऽ लाबन चाय। एक क्षण अगर केना कऽ रेस्ट करै छलियै, कहलियै एक क्षण। ए ये माँ, ठीक छै तऽ। एगो बात सुनही तऽ, आ देखिए एको दिन लाज लिहाज होइ छै जे बर दियादनी कथी के? कहै छै देखिए, एक चाय बना कऽ दऽ दियौ ने तब। एको दिन सब जे भरि दिन सब दिना वएह देलकै, आइ तोही बनेबही तऽ की भेलै? देब कथी? सब दिना छत खटैत रहिए आ महारानी नहा देखथिन जे कुर्सी लगा के बैठल छै। लाज शरम होइ छै? अगर तोरा बाप के हम जान छियौ जे तू हमरा रहबी के धोचिया। बेसी बाज ने जवान खींच लेबो। ए गे, हमरा तू हमरा जवान खींच लेबही? एकटा चाय तोरा बना एते के हिम्मत छै? माय सम्हार न छै पुतौ के, ना तऽ तेरे नती जे हम कह करे। हमरा समारे ककरो अथी नहि छै, बुझली कि नहि? देखी तऽ। एकटा चाय बना के लेतै माँ के तऽ की भए गेल तऽ? ए गे धोचिया, हमर साउथ छियै, तोहर नहि छौ साउथ। समझा दियौ, देखियौ की सब बाजै है। अगर हम अपना पर चलिया तऽ अगर हम गोट गोट केस नोचि उ लागब। नहि बाजै छै, धोचिया, तिल तू हमरा बकरी, केस तू में बाजै। झोटा पकड़ के तोहर झोटा निकाल देबो। तू के अरे तू हमरा जे छै सकला धोचिया, तू हमरा से लगे, हमरा से लगे। ए देखे रे राम लाल रे, ए अंगने में देखी पहलवान चल भेसबा सब रे। हाय, बाकी तऽ हमरा से बहुत छै से अथी सार पर अहाँ बनेने छियै। हाथ उठबै। लाज शरम नहि छै? माय जे कहलखिन एक कप चाय बना के देला, चाय से अहाँके दूध बहू दही महारानी चाय दूध दही बना कऽ मगिया हाथ ने घर में भरि दिना रहै छथिन बहू के सही। कनि अहाँ भौजी बाजै छै, कनि सिस्टम मे बाजू। कहियो बहू के मुंह सम्हार ले तऽ जीभ पर हम काटि हे, लेब। बैठल बैठल देखै छी, तोरा नीक लागै छौ लड़ाइ करै छै तऽ? एक रत्ती मार नहि। खा ले जेतै दुनू गोरा के। तू है तऽ एक नंबर पॉइजन छी घर में। हाय, हाय, ई दोपहर का चाय ला न चाय। ए अभी यौ। अपन तलक लग खा पिया बगैर मर जाइए रे जो चाय चाय बना बना कऽ मरियो जो। सब साल तोरा सुन तऽ यौ, क्या आइ माय छै पौजन कि अहाँके बहू या अहाँ या? आइ अहाँके बड़का भाई गेलै हन माय के देखै लए। नाचे छै नटुआ। देखी के धान कटल है केना अहाँ अपने घर में बहू के ओगरने आ माय एक भोरे से एहन धान कटवा कऽ। ठीक है, जाऊ। ई एकरा कहलियै कनि चाय बना के दे, कहै छै ओकरा तू दही। हाँ, हम कथी सब चांगना दिन मारे हमही तू जो ने चांगना अच्छा मार। सुन हमर हमरा बात। चाय होइ छै बनायल, आबै छी ककरो चाय ला। किया बियाह कर देलू ओते स्टैंडर्ड घर में से कर? ए यौ, तऽ हम नहि छियै स्टैंडर्ड के? अहाँके भैया हमरा नहि स्टैंडर्ड से बियाह कऽ के लेलकै, हमरा साथ फेरा लगा के बियाह कऽ के लेलकै रहए। हमरा एक दिन नहि। एकटा चुनू ना, एकटा चुनू ना, बाप का हुड़िया सुनू। कहियो तो चाय बगैर मर जबै घर में। तेरा नतीजा कऽ के मर लेलकै। जबै। गे, घर छियौ। हाँ, तऽ की तरीका? के भात रहत अखन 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 दो हे देखी हे देखी बुझले धरती के धंसा देतौ इजाजत दिया ना शरम ने करती होइ छै तोर एक नंबर के बिस्कुटी ई जे हमरा घरवाली के तू कुछो नहि कहि सकै छी। गरिया लै छै एते काम जे हम नहि करै छै 8 वहाँ बजे नहीं बुढ़िया नहि करब, भाई। लगा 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 हे एलो हे एलो लगा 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 जाओ तऽ यौ अहाँ तऽ बात देखियौ तऽ हमरा कहै छै कि माय एलै हन कहलकै चाय बना के देलक तऽ की कहै छै कि ये दीदी अहाँ बना भैया के दियौ ई जे छै एकरा बात पर नहि रह हटे ई लठियो झगड़ा सबके दुआ भाई में लड़ा के ई मारि देतौ हाँ अहाँके बहु नहि लड़बैयो अहाँके बहु बढ़ जाइए गंगा के जल एक बना देलियौ। नंबर के गुंडी है ई अरे गुंडी उ नहि छै ए, ए, नंबर के गुंडी ए। कोइजन छी तू गुंडी ई छै कोइजन वाली बुढ़िया माय के माय। गुंडी ओहि दुआरे ई छै कहलकै जेठ भेल छोट आ बड़ भेल नमहर कथी कहै छै की बाजै छै तू भैया हो बाजै लए की कहै लए चाहै छ तू तोरा ई कहै लए चाहै छियो हम जे जाइत रहियै तऽ तोरा की कहने रहियै चाय बना कऽ बुढ़िया के दै लए ने ओ तऽ सब दिन हमरा ये बुते नहीं तू अंगना लए ककरा से चाय मांगली पहिने अरे ओकरा से मांगलियै तिल बिखनी एकरा से से मांगि के तू गलती केलही ना हमरे गलती भेलै ओकरा यार देखेबै ओ काम करै छलै अरे राजा महाराजा घर के बेटी छियै एकरा बेसी काम में नहीं लगावी ये मैं अरे कहिया? भीख मंगा घर के बेटी छियै एकरा काम में लगाना की ओसकरे बोले? बोझ जेतै खटै खटै अरे बुआ, हम नहि बुझै छलियै तू अरा से पास मे दिमाग छै यौ आँय दुश्मन छियै आँय ये लोक के घरवाली के पाट लै छै देखियौ एगो से छै ओकर से देखियौ बहू के कते पाट ले रहल छै हमर अहाँ केना ए ई हमरा की अहाँके अहीं के पाट लड़ि रहल यऽ बुझलियै ने ई घुमा घुमा हमरा हमर कनिया के बेइज्जत कर रहल छै अहाँ उछल उछल के सिखबै चलू हाँ माय आँय? सुनियो एकटा बात कहता तोरा पास इज्जत रहती तब ने बेइज्जत हेती ठीके कहला भैया अरे, ई के छै तोहर माय छियै हमरा के रुपया कहियो हर लड़ाई माय छियै तोहर कनिया तोरा माय के सेवा बर्दाश्त करे ले आयल छौ केतना लट छिलकावे ला कोट छिलकावे ला हाँ सएह माय कहियौ। की होइ छै अखनिये चौकी पर सुति रहलै सटि रहलै बूढ़ भए गेलै टांग लेट भए गेलै हमरा प्रश्न के तोरे जवाब सब देबही के कि नहि? टांग लेट हेतौ अरे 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 तोरे अरे, हेतौ पहिला अरे बूढ़ छी विद्वान। ओकरा से बेसी अरे विद्वान तोर सो सौरिये छौ अरे तू बजबी कि हम केना केना बजै छै तू केना केना बजै छी अरे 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 बाजारी दै छै एको बेर माय के अरे फोन वाली का फोन एले मोबाइल में एतै न नैहरा से आयल हेतै अरे अरे बड़ नहिरा वाली छै हमरा हमरा के नहि रे ना रे नहिरा से फोन आबै छै हमरा के छै अरे नहि बोरिया जो माय का सेवा करे लगी एठना महाभारत करे महाभारत करे सेवा करे लए हमर पहिने आयल छै ने माय बाप जहिया बूढ़ हेतै जहिया स्थिति ए, एकर कमजोर करे हेतै लए ओकर आयल छै। तहिया ने करतै अच्छा आदरणीय दर्शक महान भाव लोकनि सादर प्रणाम अखन जे अपने सब महाभारत देखलिए या ई एकटा घर परिवार के महाभारत छियै और महाभारत कथी ले छियै सबके दुनिया में घर के गार्जियन होइ छै माय बाप चलू हमर एक मिनट के लागी बाप नहि छै हमर माय छै और हमर भाय छै आ भाय के कनि स्टैंडर्ड बहरिया पकड़ा गेल छै तकर दृश्य तकर एक झलक छियै और हम अपना भैयारी के समझेला के बावजूद भैयारी हमर कहै छै कनिया हमर सेवा करे लिए आयल छै आ माय बाप चलि जाय गोड़ैतीमे दर्शक मान भाव लोकनि अगर अपने सबके समाजमे अगर एक प्रकारके विकृति छै आइए शांत करू एकरे जकाँ बहु रसिया नहि बनू मायके पूजा करू और देखियौ परिवारमे कते आनन्द आबै छै धन्यवाद।